यार सुन रे या ये की भेल दाय केना उल्टी किया कर छियै? भौजी, उल्टी करे के मन करे। उल्टी करे के मन करे? हाँ। हे भगवान, ये हम की सुनै छियै? और कुछ होय? हाँ भौजी, माथा ने चक्कर दैया। माथा में चक्कर दैया? हे दाय, ये सब की कहै छियै अहाँ? और कुछ होय आय आय? भौजी, खट्टा मीठा खाए के मन करे। हे भगवान, खट्टा मीठा खाए के मन करे है? अरे, ये लक्षण तो ओकरा रहे है जे महिला के पेट में बच्चा रहे है। ये बात की बदे है? हाँ, ये दाय, यहाँ की बदे छै? कनको सोचे छियै? आय, यहाँ की कहि रहल छियै? हाँ, ये हमरा कथी कहै छियै? अहाँ के कथी कहै छी? अहाँ कनि कहबै तऽ केकरा कहबै? भौजी, ओना अरे, ये लक्षण तऽ ओकरा रहे जकरा पेट में बच्चा रहे। कतऽ से मुँह काला करवा के अयली अहाँ? आ ये कतऽ से अयली मुँह काला करवा के? केकरा से की कहलियै? कहू हमरा। भौजी, केना बजै छी? हम ई केना बजै छियै? अहाँ पढ़ऽ जाइ छियै कि कथी करऽ जाइ छियै? कथी करऽ जाइ छियै? अगर ये बात केकरो पता चलतै, लोग सब की कहतै? किछु न लगे बेटी कतऽ मुँह काला करवा के ले, बाबू के कतऽ जिए के रास्ता रहतै? हमेशा ओकरा मुड़ी सर से नीचा झुक जेतै। कहियो तऽ शर्म के मारे बाबू मर जेतै अगर ई बात सुनलकै तऽ। कहाँ से की करवा के गे माय गे। हे भगवान, केहने कहो तऽ कांच कुमार छोरी पढ़ल लिखल जाइ छलै से बुझो कहाँ की कऽ के एलै। बुझो केकर पाठ, केकर पाप पेट में लऽ के एलै? केकर पाप? भौजी, केना बजै? केकरा साथे की है? अहाँ के कहबै तऽ कि कहबै? कहबै कि नहि कहबै? आय, अते मान ले दल ले, कोनो चीज के कहियो कमी नहीं रखले से ना ननद के एहन किरदानी है। आइए भौजी, एहन आइ किया केलियै तरफ अहाँ? तरफ के मौजी मरे छियै। आइ ना बजै छियै। तरफ तरफ के मरे छी? अरे, कथी भेलै? कैला यहाँ मरे छी? की बात है नहीं है के केकर ई धिया पुता अहाँ के पेट में पले है? हमरा कहू, चुपचाप कहू हमरा। हे भगवान, हे भगवान, अब की होते बुझो। हाँ तो बाबूजी एकरा शादी खातिर लड़का ढूंढे पे लागल है कि अपन बेटी के ने घर में शादी ब्याह करब। हाँ तो बेटी दूसरे किरदानी कर देलकै। ई दोसर जगह कतऽ हम मुंह काला करवा के चले ले। अगर बाबूजी पूछते तो हम की जवाब देबै? राम जी के इच्छा से बेटी के घटकैती लए गेल छलहुँ। आँय, जर जुआइन बेटी या घर में, ओकरा बियाह शादी सबेर सकाल कऽ कऽ हमहूँ फ्री भऽ जायब तऽ ठीक रहत। दिन समय खराब छै। गेल छलहुँ डकहरपुर अपन बचियाके लेल लड़का देखै लए। लड़का तऽ पसन्द भऽ गेल, अब बियाह शादी के हेतै। काका। हाँ हाँ। कहलियन कि हिनके आंगन जाइ छलियन कनी। ओ के कनिया, बाजू ना। मूंग के बिया लगायल छलियन, कहलियै कि जे खेत में मूंग के बिया सबेरे छीट दितियै तऽ जल्दी भऽ जेतै। धुर, की मूंग के बिया लए अहाँ जाइ छी हमरा घर पर? आँय, हमरा तऽ तेसरे फेरा लागल यऽ। की कहै छी कनिया? की भेलन जे कतऽ गेल छलखिन? के बताबू, हम तऽ दंग तबाह भेल रहै छी हर हमेशा, चैन से कखनो बैसै नहि छी। आइए केना बैसियै चैन से कनिया? अहें बताउ तऽ। आँय, जर जुआइन बेटी या घरमे, आँय, आ लगन से उताहुल भेल है कऽ। आ बुझिते छियै, एहि लगनमे चाहै छी बेटीके सबेर सकाल बियाह शादी कऽ कऽ अपन हमहूँ फ्री भऽ से जैतहुँ। तऽ नीक सोचलखिन हन, कियाकि ओ नहि तो केतनो बाल बच्चा जुआन भऽ जाइ है, लेकिन माय बापके सामनेमे तऽ बाल बच्चा बच्चे रहै है। से तऽ सही बात सोचलखिन हन। जते जल्दी हेतन जे बियाह शादी कऽ कऽ निफिकिर भऽ जेथिन तऽ ओहो माथा पर के बोझे हटि जेथिन। हाँ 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 हाँ, दिन समय खराब है कनिया। हँ, से तऽ दिन समय देखै बेसी छथिन दिन आइ काल्हि। जर जुआन बेटी के घर में नहीं रखे नहि के नहि, ई चाही। बात तऽ नीक सोचलखिन हन ताहि जे दुआरे। भऽ जेतन। तऽ कतऽ गेल छलखिन कतौ? गेल छलहुँ डकहरपुर लड़का देखे ला अपना बेटी ला। ओ, डकहरपुर गेल हाँ छलखिन? बड़ सुंदर, बड़ बढ़िया घर दुआर मिलल, लड़का बड़ सुंदर, एक कमासु छथुन। चलथिन, भेलन ने नीक लेकिन की लड़का। कहै छी कनिया, दाने दहेज बड मांग केलकै। दान दहेज ज्यादा मांगै? बड मांग केलकै, कहलकै कि 5 लाख रुपैआ। आब 5 अहें लाख? कहियौ, हाँ, गरीब आदमी कतऽ से देबै? अब तऽ काका, ओहे के चिंता भऽ सुनै रहल। छथिन, आइ के दुनिया में जे छै अगर कम खर्चा करथिन तऽ फेर वएह घर मिलै छै जे रामा खटोला कर बाप के देहरी पर बेटी जिंदगी आ भरि, कऽ हाँ। जे छै बैसल रहू, काँय खटखट काँय खटखट। आ 2 गो रुपैआ जे आइ बेसी लगा कऽ एक्के बेर ना खर्चा करथिन आ 2 गो रुपैआ जे आइ बेसी लगा कऽ नीक घर बर करथिन तऽ जिंदगी भर जे छन बेटी जे छन सुखी संपत्ति में रहतन, खुशी कहियो रहतै। हिनका टेंशनो नहि रहतन। ताहि चलते करी तऽ 1 गो रुपैआ जे छै कनि देरे सही, लेकिन नीक घर बर बेटी के खोजि कऽ करी, धरफड़ायलो के नहि करी जलखिन। अपना भरि तऽ बात विचार कऽ एलियै कनिया। लेकिन हे, अगर जे ओहि घर में हमरा बेटी के बियाह भऽ जाइ है कनिया, तऽ बड खुशी रहतै हमर बेटी, राज भगवती करतै कृपा ओहि से घर में। भगवान करे जे भऽ जाय हिनका बेटी के बियाह तऽ नीके हेतन। हाँ हाँ हाँ, की कहै छी कनि, चलै छी हमहूँ। जाइ छै ई खबर हम अपना बेटा के आ पुतहु सबके तऽ हाँ कम से हाँ कम नीक सुनेबै बात छनि भने ठीक है। भगवान करे भऽ जाय महादेव किया तऽ बेटा पुतहु के नहि कहबै तऽ की कहतै से तऽ सही कहलखिन आइ के दुनिया में बेटी के जते जल्दी बियाह शादी कऽ कऽ उबरि जाय से बढ़िया अरे तुलसी किया मुँह लटकेने छी किया रे मुँह लटका कऽ हम बैठल बैठल रहू किया नहि की भेल से बाजू ने की भेल कथी आइए केहन भऽ गेल अहाँके बहिन से हमरा कुछो नहि फुराइए की भऽ गेलै हमर बहिन से बजबै दुनू ने बाप बेटा कहै छलै कि हमर बेटी हमर बेटी पढ़त हमर बहिन पढ़त आँय आ पढ़त की नाकन कटा कऽ धऽ देलक अहाँके बहिन नाक कान कटा देलकै हाँ अरे पता तुलसी अहाँके पता है कि की केलक हमरा थोड़े पता है अहें के ने पता है तें ने पूछै छी हो केकरो बच्चा के माँ बने वाली है अरे तुरी के ई माँ बने वाला छै ककरो हाँ। बाप रे बाप पूरा गांव में बैठ के बैठ के दाम बेचता ना कतौ चले वाला रास्ता नहीं रह देलक हमरा अगर ये बात जे बाबूजी सुनते तो की बीते बाबूजी पैया हम तो की बीतते सीधे काटि देते कुछो नहीं मुँह फुराय तोरा हमरा, मुँह काटि दिए कुछो नहीं एकरा। फुराय हा छोड़ू ने एकरा हो देखै छी बाप रे आ देखियौ बैठल केना है के बैठल केना है हे भगवान बड़ नीक काम कऽ के एहन हम बुझाइ छलहुँ हमर बहिन है बाप रे बाप सबके प्यार दुलार के यहाँ तुरंत मन होइ छै सीधे हम काटि दियौ भैया। एना बहिन से बेन बहिने रहब भौजी केना सब कुछो कहि देलियै केना कहि देलियै छुपा के रखो अपन घरवाला से हम सब बाप बात रे बाप हैं? तू नाम बेच देलक तू जते पढ़ले ने तते तू नाम बेच देले पढ़ के एहन हम डॉक्टर बुझै बनते छलहुँ। कहाँ ना इंजीनियर बनते ले ना बन गेल इंजीनियर अब ला केहन बच्चा घुमैत सोचै रह। छल बच के नीक घर में शादी कथी के घाय घुई भऽ रहल छै अंगना में आँय बाबू तोरा मालूम नहीं छौ की अरे- बात भेलै से की बात भेलै आँय, की हेतै रे बड़ जे रे कहै छै। राम जी के इच्छा से हाँ। अपना बुचिया ले लड़का खोज के हम चलि एलियौ अच्छा। बुझले लड़का खोज के चलि एलौ। हाँ कनिया हे घर दुआरि बड़ सुंदर बड़ बढ़िया ये लड़का इंजीनियर है अपना दाई में बड़ मैचिंग खेते लेकिन अब कोनो लड़का के जरूरत नहीं छै कियाकि शादी से पहले हिनकर बेटी माँ बने वाली छै माँ बने वाले छै ई के बात बाजलो हाँ कनिया सही हम कहि रहल छियै सही हम कहै जे बाबू। कहै छलियै बेटी के नहि पढ़ाबो शादी बियाह के सासुर भेजो तऽ हमर बात सुनै नहि छलै हन वाला सुन मुंह काला करवा के चलि एलै आब अब की बाप करथिन रे हमरा तऽ ये किछु न फुराइया मन हो जा फुराइया। लागे कत्ता काटि दै छियै काटि दै छियै। बाबूजी बाबू की सुनै छी? की सुनै छी? मारि दे, बाबू बाबू मारि देबै एकरा मार दो तो लाओ जरा सा काटि दै छियै एकरा। मारला पिटला से की ओकर गलती सुधरि जेतै आय मुँह काला करवा लेलक मुँह काला करवा लेलक कतौ भऽ के हमरा नहि रहै देलक कतौ भऽ के नहि रहै देलक की सोचलहुँ अपना बेटी लए आय सोचलहुँ कि जहर जुआन बेटी या ओकरा शादी बियाह कऽ कऽ सबेर सकाल हम फ्री भऽ जायब जाहि बातके याकि डर छल हमरा उएह बात भऽ गेलै ने से कहथुन न हम कोना के करथिन शादी बियाह केकर बच्चा है नहीं है से कुछ पता नहीं केकरो साथे मुंह काला कर हे देलकै भगवान हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया मन तऽ होइया एकरा गरासामे दऽ कऽ सोझे हाँ, मारि दे। कुट्टी कुट्टी काटि देबै मारला एकरा से हम। की होत और की होत काटि देबै कुट्टी कुट्टी काटि देब तऽ ओहिसँ की भऽ जेतै हैं मरि लगे जेतै मरि छै जेतै हम बुझि गेलियै हमरा बेटी कोइ नहि या मरि जाउ मरि जाउ 20 दिन हम समझलिए भौजाइ छलिए से हमर बात नहीं मानै छलिए सीता देखू अखन तो अहाँ से पूछ रहल छी हम अहाँ हमरा सीधे सीधे बता दू ई केकर बच्चा अहाँके पेट में यऽ किया लड़का केकरा साथे बातचीत करै छियै अगर उ नीक होतै की अहाँ से उ शादी बियाह करत आँय केकर छै भौजी हाँ ओ हम की पूछे छै ओकरा से जे भी पूछबा के पूछबो पूछो तो अरे जाओ पूछू ओकरा पूछै से छियै ना लग अपना जा सब नहीं बतेता है कि जान दे ई आखिर के है कनी छोरा हां जे एहन गलत कलक के हो लड़का केकरा से बातचीत करै छै कहू ना भौजी हाँ के है ओ ओ धनिक लाल के बेटा है धनिक लाल के बेटा के माई के माई ओते धनिक छथिन हम ओकरा बेटा से यहाँ प्यार करै छियै और अहाँ के लगे हाँ कि वो ओते बड़का घर के बेटा अहाँ से शादी बियाह के जिंदगी में करत भौजी हमरा से बहुते प्यार करी है हमरा से बियाह करते हो केकरो से बियाह नहीं करते हमरा सिवा अहाँ से बियाह करते हाँ भौजी। हे भगवान, आइए अपन हिरस से तो कम से कम देख लेती अहाँ कोन घर से छै, ओ कते घर बड़का बाप के बेटा है। हे भगवान, हे भगवान, ये हमर बेटी की कह लेलक? बाबूजी। की कह लेलक? हम तऽ कहै छी कि लड़का के बाबूजी से यहाँ जाके बात करत गो आ कहत गो शादी के बारे में एना एना बात छै। है के है ओहन लड़का? के है? केकर बेटा है, केकर पोता है, कौन गांव के है? हम कहै छियै ना, यहाँ गांव के है, धनिक लाल जी के बेटा। धनिक लाल जी के बेटा? हाँ। तऽ अहाँ की चाहै छियै हम धनिक लाल जी के ओतऽ जाउ, ओकरा दरवाजा पर जाउ, गिर गिराउ आय? तऽ की करथिन तऽ? अब हिनकर बेटी तऽ गलती कर देलकै, तऽ हिनका तऽ करऽ पड़तै ना आय। हम नहि जा सकै छी, हम नहि जा सकै छी। कोन मुँह लऽ के ओकरा दरवाजा पर हम जेबै कहै लए आय? ये कहै लए जेबै जे हमर बेटी के एना एना बात छै? अगर ई जे नहि जेथिन तऽ फेर के जेतै? हम जी मौगी मेहर भऽ कऽ एना करू, ओ छोड़ के कहियो फोन कऽ के बजेतै, बजेतै ओ छोड़ा के। से है छोड़ा। ये दाइ, बाबूजी जाय लए तैयार नहि छै, तऽ ई लिअ मोबाइल और छोड़ा के फोन कऽ के बजाउ। भौजी, अहाँ सब तऽ मारबे तऽ नहि होती? अरे नहि मारबै, नहि मारबै। अहाँ ओकरा से फोन कऽ के बजाउ आ कहियौ कि हम अकेले छी, ओकरा से बातचीत करू। कहियौ शादी करला के एहन एहन बात है, हमरा जरे बियाह कर। मारबी पिटबी नहि? अरे नहि मारबै। जते मारे के बा हमरा मारि लू, मगर अच्छा। ओकरा नहि हाँ। मारबै। नहि कुछो कहबै, अहाँ बजाउ, बातचीत करू, देखियौ की कहै आ नहि कहै। ठीक छै भौजी। हाँ, फोन करू। आ तऽ हम नहि बजायब। फोनो नहीं उठबै है जल्दी से ना। उठाओ ना। हेलो। हाँ, हेलो। ये राजू। हाँ, कथी भेल सुमित ले? ये आउ ना। या ना, कथी भेलै से? ये हमर बाजू पेट ना। में बच्चा है ना, से हमरा घर में के सब गोरा के थाप हो गेलै। सब गोरा के खाना देला? हाँ, से आइ के बच्चा या या ना, हमर भौजी सबके यहाँ के बोलबिए आवे लगे। हे हे, हम अहाँ घरे नहीं आब। ओ मार पेट तब गाछी आर में नहीं नहीं मारत, कुछो नहीं करत, या आउ ना। नहीं तब अहाँ घरे नहीं आब। गाछी आर गाछी में आउ ना अहाँ। हम गाछी ने नहीं जा सकै छियै। अहाँ के घरे कोई हेबो है? नहीं, क्यों? ठीक छै, लिअ, हम 10 या मिनट में। जल्दी से नहीं आओ। ठीक छै। हमरा से प्यार करै छी तऽ आउ। ओ तऽ ये फोन राखू, आबै छियै। हम रखै छियै। एतै ले। या। कला कर ले हमरा सबके नाम। नहीं भौजी। अरे नहीं मारते कोई, ओकरा नहीं मारते, देखू। नहि मारबै, ओकरा तऽ सोझे काटि देबै हम। बौआ, करा साला। अच्छा हाँ। करा साला। गरा साला के काट देथुन, बड़ नीक। काटि देबै आइ। हाँ, गरा साला के काट दो, बेटी के बियाह से पहले रस्म बना दो। आबऽ तू। की चाहै छी पेट में कन्या? बच्चा से नाजायज की कहै छै। चाहै छियै यहाँ? अहीं कहू। तोरा तऽ हम हम छोड़बै की नहि। करियै? छोड़ि दियै? अरे कोना छोड़ आबै दियै? छै, मिला जुला के बातचीत करौ तो। सीधे लऽ कऽ पानि ना उठै नहीं, काटि इएह लऽ कऽ देतै। काटि। बौआ, नहि नहि, एकरा लाउ, पहिले जेबै बढ़िआँ जकाँ। भौजी, पिटबै। अरे नहीं कुछ होते, वो सब लाठी को पूजे। भौजी, कुछ नहीं करबै। बौआ, बौआ, हमर खून लहरि रहल छौ। तऽ खून नहि नहातै, तेल काम के लगतै। आबै छी ओहि सार के बेटा के, एके अथी मारबै, सोझे बुट्टी बुट्टी काटि देबै आइ, काटि देबै आइ। अहाँ आते रहो। सुनू, सुनू। भौजी, हमरा अहाँ सुनू ना, हम सब घर में नुका जाइ छी। ओकरा से पहले अहाँ अकेले में बातचीत करब, कहबै हमरा जरा शादी करे ना करो ना कर। भौजी। बाबूजी, मार के कुछ होते, आओ घर में। की कहै छी कन्या? चलो घर, चलो। घर में किया छै? घर में चला तो उ लड़का आवे वाला छै, चलो घर में, चलो ना मन से, चलो। घर में अहाँ चलिए। आते रहू। देखू दाई, अहाँ आते रहू, हम कुछो नहीं, हम सब कुछो नहीं कहबै, खाली अहाँ बात करब नीक जिका, कहबै हमरा से शादी करे ला, ठीक छै? भौजी। नहीं कुछो कहते ओकरा कोई, अहाँ बात करब। हम एहि चौकी तर में नुका रहै छी। पग बुढ़बा कही के। नहि, एतै रहै छी, एतै एम बना के रहबै की बेटा, एतै ठीक रहतै बाबूजी। गरा सारा के नहीं भौजी, काटि देतै। एक तरफ बाजू ने बाजू। झुमरी। ये। हाँ, की भेलै ये? आ तऽ सब कुछ जानते छियै। हाँ, तऽ जानिते- चाह वाला बच्चा है, हमरा से बियाह कर लू ना। हे, ई की बाजि रहल छी अहाँ? अहाँ हमरा में बियाह वाला बात नहीं भेल। जानै छी ने हम केकर बेटा छियै? धनिक लाल के बेटा छियै। बियाह वाला बात नहीं भेल है हमरा में, बियाह नहीं कर सकै छी हम। आइया, बियाह नहीं कर सकै छियै? कनी पर्सनैलिटी देखियौ ने हमर, हम अहाँ जरे बियाह करब? आइए प्यार जब कहने रही स्कूल ना जा जा के सब भुला गेलियै। ए, प्यार तो अभी तो करे छी, तोरा बियाह नहीं करब। बियाह नहीं करब तू सब कहती धोखेबाज रहा है, वो पेट ने बच्चा से धोखेबाज रहा है, हैं? अरे तो हॉस्पिटल चलू, अबॉर्शन करा लियो। ये मन बच बच रे तो बात बदल का सुआ टुटकी वाला मन बात बाज नहीं सके छी तू। देखबे अभी ते एक कॉल करबे तो 10 टा पुलिस के गाड़ी हेते, देखबे। कथी करते तो पुलिस कथी करते? धर आय धर कथी करते पुलिस यार? धर ऐसा कथी करते? बियाह करे में बड़ मन लागल, बियाह करे में कान होती है क्या? बात बाजी है ये। आय मारो बदल का सुआ बेटा चलो कोई वाला जना हमरा से ओकर इज्जत नहीं। बाबू तुझे पर नहीं है हमरा के बात कर बात कर खुद ना। तब बच तब बच बाबू तब बच बौआ बंद बाबू बंद बाबू ये बदल का ज्ञान भ गेलै ओकरा ले आ मेरा कहले बियाह आ तो तऽ ज्ञान माना भ गेलै। हां मना कर दे, बियाह नहीं करता ना। आय बियाह नहीं करबा, प्यार करे ए बुढ़बा, औकात में रहो, औकात में। मार देबो साला, मार देबो। जनवा से तो धोखा कइलो ना तो लटका के मार दे। गरीब के इज्जत इज्जत नहीं। बोला नहीं था। छोड़ दे दादा, दादा छोड़ अरे इज्जत लड़के की इज्जत नहीं हो जाए अगर पेटने के बच्चा कथी है अथी नहीं आय सीधा काट देबो तो मजा लिया देखो। कोई ना बचा सकै छै, इज्जत के साथे खिलवाड़ कर दे, कोई ना बचा सकै छै। खिलवाड़ कर दे रे। अरे तो हम पैसा दै छियै, हॉस्पिटल में जाके खसबा दह ना। पैसा दै छी। देखो, ना ना सुनते जाओ, एक स्वाद के वजह नहीं आओ। कार के चाबी तू रख लला, रे रोल्स रॉयल कार है रख लला। जब्बा का देबो अखन जे हम जब्बा चले चाहे दिन भेंट करे के रहौ त भेंट करे के यार बाबू छोड़ दे भेंट करे सोचे ये काट दे छै। आ बेटा भेंट भऽ गेलौ अहाँ तऽ इज्जत नहीं अरे बाप एकर बात के वजह के लागल, जल्दी जाओ। बाप आबै छै नाला आबै आबै दियौ। ए खोलू हमरा, केन भऽ खोलू। गेलै कुत्ता हरामी ने त केन भऽ गेलै आय ए। कुत्ता बिलाई ने त तोरा प्यार करे हमनी चलली केन बचबी। आय आ जब बच्चा भगल पेट में कहे बियाह करला त बड़ खराब। अरे न चले के नहीं नहीं धोखेबाज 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 के चोद जन्मल। रे तोरी बहिनी आय कोना लड़की के साथे इज्जत सब के साथे खिलवाड़ करबी तू? आय ओकरा साथे तू खेल खेला लेलही आ तकर बाद बियाह करैत काल में कहै छी हम नहीं करब, मार के तो सोझे हम काटि देबो। आ बियाह नहीं हमर कर बाप बियाह नहीं कर तोर बाप। की बात छै? बाबू देखो बाबू, ए, हमरा बेटा के बियाह तू सब बैंक के रखने छी। तोरा सबके ई औकात? आइ खोल खोल हमरा बेटा के। पहिले खून सवार कर लेता, सोझे पानि देब, सोझे पानि देब सोझे। गाली देखबै छै गाली। आय जे हमरा बाप मार हाथ देबो, उठा सीधा देला, उड़ा देबो, हाथ सीधा तोड़ के उड़ा राखि देबो। देबी हम। ए, ये छी गौरा, ए, की बुझै छी? गलती केलको ए बियाह करा दिन बाबू के पुछली समझै छी प्यार ए, करे लागी। ए, लड़की। पुछली। देखो बाबू। अरे लड़का बर्बाद देखे मार देबो कपार फोड़ देबो। अहाँ सबके ई मजाल? कथी मजाल? हमर बेटा- कर दो मां बांध ले बेटा के मार लिया की करती? दू कौड़ी के आदमी सब। रे तू छी दो करो के तोर बेटा दू करे के अखन चाह लियो ना हम। ए धनिक लाल जे भी बात करबा के ए, हमरा से करू। जुबान में ताला लगा के बोल, जुबान में ताला लगा के। अब कोनो जुबान में ताला नहीं लगेगा। ओही नया त का के मार जाला बियाह नहीं करबे ताल। ए, उठ। है कथौ बियाह नहीं करबी ए, तू। छोड़ू बात कर पहिले छोड़ा कहो। बेटी के साथे आब कर बियाह हेतै। हां बुझलियै कि नहीं? बेटी के हमरा बेटा गलती केलक हमरा नली के बेटी के कीड़ा साथे। भ के तू बड़ा सपना देख रहल छै तोहर- और तू अपना बेटी के तोहर ए त बेटा के तू किया नहीं बेटा गेला? के बच्चा हमरा नाम के बेटी पेट नहीं में पैदा है होलै। ओकर ना हाँ। तू ना पोता पोती खेलै भी। अब ये हाथ एकरे पेट के पोता पोती तोरा घर में रहतौ। एकरे ये हाथ तोरा हमर खानदान के बेटा बारिश। के बच्चा जब एकरा पेट में पल रहल है त गलती एकरो हेतै ना। हमर गलती नहीं कोई है। बात नहीं। हाँ तो मान लिए दोनों के किछ दोनों बियाह पैसा कर दऽ लेता। रहल छियो, किछ पैसा दऽ रहल छियो। बाबू किछ पैसा नहीं, यहाँ 10 लाख केना के बात चेक के काट के खत्म दह। कर, रफा दफा कर बात कथी के। समाज रे कथी हमला छोड़ली छोड़ल को ले तोर पैसा। बेटा समाज ने चल के चल। हम मतलब पैसा पर गरीब के तौले छियै नहीं, पैसा गरीब के इज्जत के पैसा पर तौले पैसा के छियै। घर में ना कतौ और। अरे अगर इज्जत रहता को तो हमरा बेटा से नहीं काज नहीं करता को। आ तोर बेटा के काज करतौ से धनिक लाल के बेटा हौ। बाबू बच रहल छै। ए, हरामी नहीं। ए, ए, दू कौड़ी के आदमी अरे सबके तू मगर करे के तू किया आ तोर बेटा तू करे के तो बात बियाह नहीं कर तू बियाह नहीं कर तो कर बाहर कर दिया। अरे, उठ ना। अरे बुढ़बा अच्छा एक बांध एक बांध मिनट, एक मिनट, एक मिनट। छोड़ दी बेटा, बेटा एक मिनट। काटि दै छियै आइ। एक मिनट, एक मिनट, कोई बात नहीं। आओ, ए, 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 बाबू तो छोड़ दो ना। मार बुआ, मार। ए, बांस ला, छोड़ दे, फाड़ देबै आइ। ए, बूढ़ा। बियाह तू अपने मना करते, बियाह नहीं करते हो। आई। उठ बेटा। ए, नहि करबो बियाह। मजा लिया ना कर। बाबू, उठा, उठा। रे कुत्ता, मजा लिया ना पर मन लगाओ। छोड़ दे। मन तऽ तोरो रहौ ने, हैं? ये नहीं बियाह करते ना तो चल थाना में, चल थाना में चल, रिपोर्ट नहीं लिखा दे। ठुकवा देलियो ना सत्ता। अरे बुझिया। कोई बात नहीं, ये कोई छोड़ बात के नहीं। भीतर हमको अरे मद्रास की। अरे कोई बात नहीं। पाई क्या करनी थी? रास्ता से हेतै। बेटा बाबू, की करबी? ए, किया एहन काज कऽ लेला तू? ए, हमर पगड़ी तू खसा देला, ए, नाखन कटेला रे। तू हमरा कहिते एहन एहन हजारों लड़की तोरा हम पैर के नीचा आनि के धो देती। ई 2 कौड़ी के छोड़ी जरे बियाह करी हम? लात जूता खाइ छी तऽ बढ़िया लगे हो। हमर बात मान, बियाह कर ले। की करबी, केकरो इज्जत इज्जत होइ छै ने। ए, पैसा दऽ के मामला निपटा ले ना। बहुत बहुत गर्मी गर्मी के शांत कर और चल। हाँ, कह दे। हमर 10,000। चलू थाना पर, आइ आइ देखा दै छियै। बड़ धनिक बा के पैसा भर तू जाई क्यों नहीं? तोड़ देबै एकरा। चुप हो कनिया, हमर बेटा बियाह करतै। बियाह करता है, करता हमर है। बेटा बियाह करतै। आप ना बोले बात। सेनुर दियो भौजी। हाँ, दियो सेनुर। अरे मंदिर में चलू ना। अय्या बियाह होता है, सिंदूर ले, हाँ, मांग। बियाह शुभ मुहूर्त देख के होइ छै भगवान के मंदिर में। कोनो नहीं, कोनो नहीं शुभ। अखनी के अखनी होते शादी। अखनी हेतै, मंदिर में हेतै। अब बियाह क के तोर पुतोह बनबो, तोरा घरे जब। हाँ, अखनी के ले के जाओ। कोई बात नहीं, जब कह देली ना, राजी छियै ना, मंदिर में चलू, मंदिर में। ए, गुड्डा गुड्डी के खेले छै मंडी। बाबू, अरे बियाह बाबू, कैले- कनी समझाओ बियाह ना। कैले सोना ने नुका के बियाह हो करबे त कोने न नुका के न कोने। अरे भगवान के साक्षी रख के बियाह करते हमर बेटा। जब चलू कह देली- अखन के अखन मंदिर बात चलू। जुबान जुबान होइ छै। हाँ, अखन मंदिर चलू। आप भी चलू। चल बौआ। चलू। चलू। चल चल। बियाह कैले चल, अब कन के अखन बियाह हेतै। चल। चले, चल चल। अहाँ सब की देखै छै सब्सक्राइबर बाबू, की देखै छियै? मामला तेते ने गरमा गेलै ने, बुझियौ होश खोए बैठलै सब। आँय, ओनामे तऽ बुझियौ एगोके अलङ्ग टूटले छलै। आँय, अहेँ सब कहियौ तऽ, आँय यौ, बाल बच्चाके लेल माय बाप एगो कते सपना सपने सपना देखने रहै, आँय, कि जर जुआन हैत बाल बच्चा, ओकरा शादी बियाह करब धूमधाम से। आ से देखियौ केहन कुकाला भऽ जाइ है बाल बच्चा यौ। अहेँ सब कहियौ, एहन कुकाला होइके चाही? आँय, आ पाइवलाके बेटा सबके देखियौ केहन छिछा है। आँय, प्यार मोहब्बत करैत कालमे कऽ ले है कर, आ बियाह कहे करै ला कहै तऽ ताहि कालमे एकदम ना कर नुकर देखबै लगै। आँय, एना करैके चाही? जे गलती ई सब केलक हन, ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।